बमा वाली शांत रहू अहाँ। अतः दियादी झगड़ा नहीं करू, बुझलहुँ कि नहीं? अतः समाज के आदमी बैसल छै, जे राय मशरा हेतै से निकालबै हमसब। आँय, बर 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 बाजने छी तखन से। मनसुखा बाबू। हाँ चुनालाल बाबू, की सब लिस्ट में लिखने छियै बताउ। हयो चावल लिखलो हन बासमती 5 कुंटल। 5 कुंटल? हाँ। देखू। 5 कुंटल चावल, हाथे चावल। देखू कन्या, अहाँ घबराउ नहीं। अरे हम छियै ना, हम सब अहाँ के अपन आदमी छी। अरे कखनो डूबे के कोशिश नहीं करब, सही बुझलहुँ बात, कि नहीं? सही बात। देखू मनसुखा बाबू, हाँ। 5 कुंटल जे लिखलिए हन, हाँ, हाँ। तो 5 कुंटल चावल काट के 3.5 कुंटल लिख दियो, हटाओ। आइयो। चुनालाल बाबू, आइ। 3.5 कुंटल जे चावल लिखेलिए, भात अहीं जुमेबै, भात घटते नहीं? अरे घटते केना, हमरा पर छोड़ दिया ना। हाँ, हमर पचकलहा बटवा जे छै ओहि लऽ कऽ हम भात परसि देबै, सबके पूरा देबै, चिंता नहीं करू। आगे आगे लिस्ट बताउ। हाँ, तऽ अहाँ 3.5 कुंटल तऽ लिख देलहुँ हन। हाँ। आब दालि पर आबू। दालि पर बताउ। हाँ, राहड़ दालि लिखलहुँ हन 100 के जी। ओ 100 के जी राहड़ दालि, मतलब 1 कुंटल। हाँ, हाँ। 1 कुंटल राहड़ दालि लिख। हाँ, हाँ। 1 कुंटल। 1 कुंटल राहड़ दालि, 1 कुंटल कहाँ से हम ला के देबै हिनका सबके? कन्या, कन्या अहाँ चिंता किया करै छी, अहाँ कनको घबराउ नहीं। अरे हम सब कथी ले छियै एतऽ बैसल? सही बात, सही बात। देखू 1 कुंटल कथी ले लिखलियै, बेचारी गरीब आदमी छै, एकरा कथी ले डूबै छियै? ई तऽ की अपने चाहै बेचारी छियै, साक्षर चुनालाल नहि छै। बाबू, की चाहै छियै अहाँ? सब चीज में कटौती करबै? हम तऽ कहलहुँ 1 कुंटल में से हाँ। अहाँ 20 किलो काटि दियौ, 80 किलो लिखू। 20 किलो काटि दियौ? हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलू लिअ, अहाँ कहै छियै तऽ हम काटि देलियै 80 किलो। देखियौ ओकर बचवा के मुँह देखै छी ताहि दुआरे हमरा माया लागि जाइए, बुझलहुँ? अच्छा, अच्छा, भोपना के देखै छियै केना केने है। तऽ अहाँ रहबै तऽ चिंता के की बात आगे छै? बता। अरे सब्जी में क्या गो रंग के सब्जी लिखलिए? वएह अहाँ से हम पूछे वाला छलहुँ कि क्या प्रकार के सब्जी रहतै। अरे बुझक, एहिमे पूछे वाला कोन बात छै? आँय, अरे 5 वेराइटी के तरकारी रहै दह। 5 वेराइटी? हाँ, हाँ, हाँ। 5 वेराइटी के तरकारी? अरे बढ़िया रहतै ना। हाँ, हाँ, थै थै भऽ जेतै। जे चलि एलै हन ओ तऽ चलबे करतै। 5 किया प्रकार के नहि, किया सब्जी नहि, किया बनै। नहि? हाँ, हाँ। अरे हम तऽ कहलहुँ मनसुखा बाबू, हाँ। एगो और सब्जी एकरा में बढ़ा दियौ। कोन सब्जी? अरे मटर पनीर के। से किया? मटर पनीर के सब्जी? अरे से किया? आँय, बेचारा एकर सैम मरबा के मरले, एगो लाल गुलाब बेटा के छोड़ के गेले हन। आँय, ई बेचारा कमेतै खटेतै तऽ दिन दुगुना राति चौगुना केने रहतै। अहाँ की बुझै छियै? समाज बाबू, मटर पनीर के सब्जी बनेथिन, कोनो हमरा घर में मूड़न या शादी बियाह छै? अरे मरनी हरनी के भोज छै, और कोना कऽ हम करब सैला हम झखै छी, और ई सब पकवान पर पकवान, पकवान पर पकवान फर फरमेने जाइ छथिन। होते हमरा बुते होते क्याल। देखू कनिया, देखियो समाज तऽ सब दिन आयत नहीं खाइ लए। आँय, एक दिन आयत समाज खाइ लए, हाँ। एक दिन खा कऽ अपन चलि जायत। चुनालाल बाबू, सब्जी में जे जेना करब, लेकिन कढ़ी बड़ी नहीं छूटबाक चाही। कढ़ी बड़ी, सही बात, कढ़ी बड़ी लिखने छियै। हाँ, ओ तऽ लिखने छै सकरौरी, सबसे मेन चीज भेलै सकरौरी। हाँ, हाँ, ज्यादा तऽ लोक सब खोजे भोज में सकरौरी। अरे छोड़ू मनसुखा बाबू, सकरौरी बड़ी आ दही, अरे हर भोज में तऽ ई तऽ चलते छै। आँय, एहिमे लिस्ट में की जोड़े के जरूरी हाय, छै? केना छोड़ देतै? सब चीज में तऽ कटौती करबे केलकै है, कम से कम यही में तऽ रहै दियौ। आहा बमापुर वाली, हम एकदम सब सही छियै। कहै अरे छथिन। सब किछु देतै, बड़ी देतै, सकरौरी देतै, दही तऽ देबे करतै, बुझलियै कि नहि? एहि सबमे कहै वाला बात आ ई कोनो नहि नहि छै। दही छुलका के, अरे थम्मा रहके चाही दही कि मारते दीवार पे चिपक जेतै तेहन दही रहबाक चाही। एते आ बात बढ़िया नहि वाला कहियौ। दही हेबाक चाही चुनालाल बाबू। हाँ। हाँ यौ, एते बात नहि कहियौ ई बेचारी के, और अहाँ सब मन नहि घबराइयौ, बुझलहुँ कि नहि? सोझे टोटल बतैयौ कते खर्चा पड़ि जेतै भोज में। टोटल टोटल खर्चा? हाँ, हाँ। टोटल खर्चा भऽ गेलै भोज में हाँ। कुल मिला के भऽ गेल अहाँके 5.5 लाख रुपया। 5.5 लाख? 5.5 लाख रुपया? समझ बाबू, ई की कहै छथिन? 5.5 लाख रुपया भोज में खर्च होतै? कोन बेसी भेलै 5.5 कोन लाख बेसी रुपया? भऽ गेलै? बुझहक, बुझहक। समझ बाबू, की है एगो गरीब के उजारे पर लागल छथिन। हाय, गरीब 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 केने छी अहाँ तखन से। तऽ की करिए, की कहिए हिनका हम? अरे कहाँ बेसी खर्चा अहाँके पड़ल? हाय, 5.5 लाख के तऽ पड़लै। यौ चुनालाल बाबू, ई कन कन के धन बढ़ाबै है बुझलियै ना कथी धन एकरा बढ़ाबै? पास पाई के कमी नहीं है अरे चुपू चुपू हम सब छियै अरे पैसा कौड़ी नहीं तो जर जमीन के कागज लाबो ना हम ई सब दऽ दै छियै पैसा। अरे आहा बौआ बौआ तू शांत रहना। उ सब कथी लए हम सब बड़ा ऐसा सब हेतै। सब हेतै, सब हेतै। अरे हम तऽ एहि लऽ कऽ चिंता में छी कि हमर घर वाला के क्रियाक्रम कोना होत। एगो बेटा या एकरा केना के पोसब पालब, की करब, कोना पढ़ायब लिखायब, देश दुनिया हमरा सबके कोना चलत, एहि सोच में रहै छी। और ये सब कहै छथिन 5 5.5 लाख रुपया भोज में खर्च होता है। नहीं समझ बाबू, अते हमरा से नहीं भ पेते। अरे बड़ से बड़ होते 5 गो समाज के बैठा के हाथ धोआ देबे हम। ए, अहाँ ज्यादा कबलती बतियाब हमरा ना, ज्यादा कबलती बतियाब ये। अरे यहाँ से बेसी पढ़ल लिखल तो बैसल छी, बुझलिए कि नहीं? बुड़बक नहीं समझियो समाज के, बुड़बक। पुरना जमाना के मैट्रिक केने छियै हम, पुरना जमाना के। आ 5 गो के हाथ धुआ देबै छुआ छन कला। ई हम नहीं होय देबै। भोज करतै तभी एकरा रहे देबै समाज में, नहीं तो एकरा समाज से निकालऽ पड़तै। हे, निकाल देबै बमापुर वाली अगर भोज नहीं देतै तो गांव से निकाल देबै, भात पानि बारि देबै। सही बात छै, गांव घर के जे रीति रिवाज छै एहि अनुसार अहाँके चलऽ पड़त ने। ई कोनो नया बात छै जे अहीं टा भोज भात करै छियै? हैं? अरे ई कोन रीति रिवाज, कोन रीति रिवाज? धै! जैसे कि अहाँ तऽ बजबे नहि करू, लबर लबर बाजै छी। अयो चुनालाल बाबू, हाँ। घाव घाव कथी ला करै छी? अरे 5 5.5 लाख रुपया हम दऽ दै छियै आ सब भार हम उठा लै छियै। कहू। हैया लिया लिया मनसुखा भाई तऽ सबटा भार उठेबे केलक अहाँके। अब लिया, अब कोन चीज के चिंता यऽ अहाँके? आब तऽ चिंता नहि ने। सुखा बाबू, एने आउ। की कहै छी? कहावत नहीं है, लड़लै जर आ पेट फुल्ला देर, मरलै जरलै उड़सलन भेलै ओकर। अहाँ किया भार उठेबै यौ? हाये बम्मापुर वाली, ये हमरे नाम है मनसुखा झुनझुन वाला। 5.5 लाख रुपया तऽ देबै तऽ ओहि ला हम कुछ सोचने छियै ने। अहाँ आगे आगे देखते जइयौ की करै छियै। शांत रहू, अहाँके दिमाग नहि यऽ। यौ मनसुखा बाबू कहाँ चलि गेलहुँ? बैसू ने, बैसू ने। अरे की केना हेतै बात विचार करू ने जल्दी सँ। की सब केना जब हेतै? भार उठबै छियै तहन कथी के चिंता छै? चुनालाल बाबू हिनका से पूछियौ ई तैयार छै कि नहि? अरे तैयार केना नहि हेतै? हेतै तैयार, हेतै तैयार। राजी वाह। छियै ने? अरे राजी नहि हेतौ तऽ ठोट पकड़ के भगा देबै गाँव से। रे किया नहि मुरैया, राजी हेतौ? शांत रह, अहाँ ज्यादा सोचू नहि। चलू की केना कहै छी? कहिया यहाँ सबटा सामान गिरा देबै? साँझ में गिरवा दियौ ना। अभी हम एके फोन बेर करै अहाँ छी। पिकअप लऽ जाओ बाजार। हाँ। आ बाजार से सबटा अरे पिकअप में भरि समिति के में सबटा। फोन कर देबै, समिति में बहुते जान पहचान है। एक बार फोन करबै आ 250 एगो ट्रक चलि एतै सीधा सब चीज के। जे अहाँ सबके उचित लगे वएह काज करू, हाँ। बुझलियै ना? अच्छा अच्छा, धीरे धीरे हेतै बात अरे विचार हेतै। दंगल भोज होतै, दंगल। हाँ, हाँ। एहि गांव के नाम रोशन भऽ जेतै। बेचारा से बात तऽ ठीक कहै छै अकर अहाँ, मनसुखा सैयो जे बाबू। मरलै ओकरो आत्मा के शांति मिलतै। हाँ। कहतै हन ओ की नाम लेतै हमर मरनी में एते भोज केलक। अन्ना नहीं कानियो खींचियो, बुझलियै ने? खुशी खुशी भोज भात करू, कल्ला खिल्ला से की थोड़ी कहै ला चाहै छियै मनसुखा बाबू, बाजू। अरे की कहू, अरे हम तऽ कहिए देलहुँ जे काम क्रिया में जतेक पैसा लागतै, भोज भात में जतेक सामान लागतै, उ तऽ हम अपना जिम्मे उठाए लेलहुँ। बदले में हिनका कहि दियौ कि घर घरारी छोड़ि देतै। घर घरारी छोड़ि देतै? हे की बात कहै छथिन समाज बाबू? अरे हम घर द्वार छोड़ि कऽ हम कहाँ जेबै? नहीं टा धिया पुता लऽ कऽ कतऽ भटकऽ जेबै हम? केहन बात करै छथिन? एकटा भोज के कारण हमरा घर द्वार त्यागऽ पड़तै? आँय? घर द्वार। अरे कतऽ जायब? हे, देखियौ जोगिंदर बाबू के पास में पंचायत भवन के चाबी हेबे छै। हिनका कहै छियै ओ पंचायत भवन के रूम खाली कऽ देतै, साफ सुथरा कऽ देतै, ओतै ओछरा बिछा के यहाँ रहब दुनू माय बेटा। अहाँ ई की बात बाजि रहल छी? ई तऽ हमर अपन दियाद भेलै, अपन खून भेलै। अच्छा। आँय, हमर बथनिया कहै जे घरी काज अयतै। आओ। आँय, बा माल जाल बनेबे करे, इहो दुनू माय बेटा ओतऽ पर रहतै। आइ, आइ, हमरा लिअ। कोनो दिक्कत नहीं है, हमर अपन खून है, अपन दियाद है हमर। अलिया। अच्छा। दियादो सहयोगी मिले गेल। हमरा नहीं चाही ओहन दियाद के सहारा, नहीं चाही सहयोग। आँय, जे कि एकटा भोज के कारण हमरा अपन घर द्वार छोड़ाबै छै, बथानी पे कहै छै रहै ला। और की भरोसा हिनकर कि सब दिन हमरा रह देतै? हाय, तऽ दस यहाँ दिन लगतै। समाज में भोज नहीं खेबै, भरि गाँव राज बाबू की बाजि रहल छी? रे मंगरुआ, तू मुंह की ताके छै? अगर घर से बोरिया बिस्तर जे है एकर सबटा निकाल के फेंक आ घर में ताला लगा। ठीक है। ताला लगा। खबरदार जे हमरा घर में कोई घुसे के कोशिश केले, खबरदार। ठीक छै, हिनका सबके भोज चाही ना? हाँ, भोज खाए के भोज छै ना? चाही। तो देबै हिनका सबके भोज, हम देबै, सबके खुएबै, जे खेती 200 300 सबटा खिएबै हम। ओहि के लेल हमरा भीखे किया ने मांगे पड़े, लेकिन भीखो मांग कऽ हिनका सबके भोज खिएबै।